लाठी भैया। हाँ। कैला चिंता में छौ? तो की कहियो रो रे, माय के बड़ी जोर मन खराब। हाँ। किडनी में ना सूजन भ गेल। ए, तो ओहिमे हमरा 5-7 लाख रुपया लगतै। तो ला जाना बढ़िया हॉस्पिटल में। उहे तो 5-7 लाख रुपया उपाय होती तब न। 4 लाख रुपया तो ऑफिस में उपाय केली हम, अब 3 लाख रुपया आरो घटी। अच्छा बात ठीक छ, हमरा कान में कहि देलह ने, हम जाके कतौ व्यवस्था कर छै हेतौ तऽ कहि देबह। ए भाई ए बड़ समस्या में छी, कतौ उपाय कऽ दे, हम कागज बना देब की? होते भेटतै नहि तऽ हम तोरा खबर कऽ देबह। होते जाइ छी हम। केना की होते भगवान जाने। लू ना खाउ ना, जान गेली केहन भऽ गेलै, भीख मंगा बना बना के धऽ देलकै। आब ओते टेंशन करला से होतै कि पैसा ओ खोजबे करही नहि। लू खाउ ठूसू मन से, हमरा घर में सबसे बड़का कलंक। हम जानैत रहियै जे हमरा एते बड़का बीमारी भऽ जात हमर बेटा के। अहाँ तो अभी कहैत कभी तऽ हमरा बड़का बीमारी भऽ जाय से सब बिलट जाय रोड पर चलि आयल। खाउ हमर बेटा। बेटा बेटा छोड़ि दऽ निके कैले हमरा जी अबै छै, हम मरि जाय। एते बड़का बीमारी भऽ गेल, कतबो कहै छी छोड़ि दे छोड़ि दे, हम जानि करी कुछो करै छी, चारा करी ओकरा मतारि बेतरे नहि बनै ताहि दुआरे। हाँ यहाँ तो कविता कहै छी से बेटा मरि जाय। केहन बात बजै छै, कोन माय सोचतै जे हमर बेटा के कोनो समस्या होय, बेटा हमर बिलटि जाय, बेटा हमर मरि जाय, कोनो माय नहि सोचतै। हम कहै छियै हम ई मरि जाय, हमर धिया पुता सब आनंद रहे। हाँ हाँ बेसी प्रवचन नहीं सुनाउ हमरा। लू नहीं खेबे, नहीं खेबे, हमरा छोड़ि दो। मन तो करै छै जहर मिला के खिया देती आ मारि देती। खिया दू ना, ये दिन भगवान कहिया देते हमरा जे हमरा कोई जहर दो देते। भगवान एते बड़का बीमारी देल भेलै, स्मरणवा झीक लीते से नहीं भेलै। लू बेटा के जगर कुछो कहली नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं। माय लू ना माय खा लू ना। केना छै माय? ठीक छी। देखै छियै खैबो नहीं करी, कुछो नहीं खैती तो केना होतै? गे माय गे खो ना, नहीं खेबे तो दवाई केना खेबे? आ तो टेंशन नहीं ले, हम पैसा के इंतजाम कर लेली बुझले। कैला इंतजाम करै छै, छोड़ि दे हमरा। गे माय हमरा मरऽ दे बेटा रे। ऐ गे हमरा लग तो बोल छै कि जा तक हमर सांस में सांस रहतै ना तोरा कुछो नहीं होइत। हम पैसा के प्रबंध कर लेलिए, 4 लाख रुपया हमरा ऑफिस में दे है आ फीफी न अपन ओकरा कहली 2 लाख रुपया खोज देला। तोरा आब जल्दी ऑपरेशन भऽ आ तो ठीक भऽ जेबे। आइए कर्जा ले लियै तो कथी करबे, कतौ से अनलियै, हमर जिम्मा है ना, हम केना करबै से हमरा बुझली ना। पैसा कोनो भारी बात ना है, माय ठीक होके चाही बुझले ना। हमहूँ तो वएह सोचै छी से जल्दी ठीक भऽ जाए। ये my तोहर बेटा तोरा कुछो नहीं होई देतौ, एना का नहीं तू निक से रह। आ तू जेना करबी तऽ हमरो हिम्मत टूटि जाइए बुझले। केकरा कहियो अपन दुख, कतऽ बाजू कुछ नहीं फुराइए। बेटा तो कतौ नहीं जो, तो हमरे ला रह बेटा, हमरे ला रह, तो कतौ नहीं जो बेटा। तो तोहर मुँह देख के बड़े मन करैया, मुँह देख मरि जाए। केना निक छै माय कतौ जाय लागी, अहीं के इलाज करवावे लागी तो पैसा खोज जाय, जाय न दियो। देख माय हम कतौ रहै छी, तोर पुतहु तोरा साथ रही ना, सेवा करियो ना बुझले। हम जाइ छी पैसा के जोगाड़ में, ऑफिस में कहने आइ पैसा देबै, पैसा लग हम अबै छी। आ होतै तऽ माय के काल्हि ऑपरेशन करवाबै होतै। ले ख्याल राखू माय के, ले माय नीक से रही। बौआ रे बौआ रे नहीं जोरे बौआ कि हम जाइ छियै चलि अबै। माय हम छी नहीं। ले जाओ यहाँ। रे बेटा रे, रे बेटा रे। बुढ़िया कहाँ के बेसी जे नौटंकी करली ना तो सीधे कंठ दबा के मार दे। मर जा। नौटंकी बाली कहाँ के बुढ़िया। ये रोग नहीं छला तो कते बढ़िया छलैया। बेटा के हुई है जे माय जिंदा रहे, पुतहुआ के मन हुई कखनी बुढ़िया मरि जाए, कुछो बजबै तऽ हमरा मारिए दे। अंता अंता कथी कहै छो? घरे छियै? हाँ। सुन ना, तोर मम्मी सब कतऽ गेल हौ? ओन्ने गेल है। कोन रे? कहली तोर पप्पा भाई पैसा पठेलकौ कि नहि? कहै छलियै माय एहि महीना के बाद देती सैलरी। एहि महीना के बाद? हाँ। सुन ना, हमरा 2-3 लाख के काम छै, कहिए तू अपना माय के भाई जोगाड़ कऽ दिले। होतै, हम कहबै माय के। होत। बेटा के बाट तो कोन बाटे हमर बेटा यौ? घर नहीं एको रत्ती नीक नहीं लोगे। हमरा लागे दुनिया अन्हार भऽ गेली। बेटा चलि जाइए तो पुतहु बात भाई के दशा करैए। कतबो कहै छै छौड़ा के रे नहीं ऑपरेशन करो, हम बैठले रहब, जहिया मन होते भगवान के मर्जी मरि जाए। बात नहीं बुझैया, ये कतऽ भागि जाए कतऽ चलि जाए किछु नहीं पुराय। रे कतऽ चलि गेलै कोन सुगबा हमर? रे कोन देश में जाकऽ कमाय लगले रे? ई बुढ़िया कतऽ चलि गेलै? ये बुढ़िया के यारो जीव के मन। ई बुढ़िया हमरा घर वाला के कमबाते कमबाते बिलटा के धऽ देल। आब रास्ता हमरा क्लियर करही पड़तै। रे बउआ, माय रे कतऽ बुढ़िया ये ताक के बैठल ओइला बैठ के कथी करै छी? लोक के देखबै छी हमरा बीमार भऽ गेल छी हम। चलू ओतऽ भीतर। रुक, उठू। हे कनिया, हे कनिया, हे मर जाबै। उठू ना। कनिया, हे मर जाबै कनिया, हे छोड़ दा, हे रोबै के ई बुढ़िया के तऽ बेटा एकरा बचबै लए चाहे, आ ई पुतोह भऽ के केहन मारि मारे। एकरा तऽ मायो नहि अबै बुढ़िया पे एको रत्ती। छोड़ दा, हे बेटा के कहऽ पड़तै तऽ बुढ़िया के मारि देतै। भैया हे, ओ अटिया भैया, अटिया भैया हे। रे गोलगप्पा, लेकिन पैसा के उपाय तो भ गेल। हाँ, आ दरभंगा में तोर मौसी रही ना, तो तोरा मौसी ने फोन कर दी कोनो कुछ हेल्प भ जते। अच्छा भैया, तो तू टेंशन नहीं कर बुझला। हाँ हाँ, मौसी तो वही रही है के हम फोन कर कह दै छी, तू काकी के लक जा। हाँ, कोनो प्रकार के दिक्कत नहीं हेतौ भैया। माय के नीके नीक जे ऑपरेशन भ जेतै ना, हाँ। तो हमहूँ चिंता से हटि जायब की। हाँ, वो बात सही कहै छ। एक महीना से हमर माय दर्द कथी अटिया भैया, की भेलौ? ए बाटे ये कथी कर छ? कथी भेलौ कह ना। कथी भेले? तोहर माय के केहन मार मारे तोहर घर वाली देखी ना। हमर घर वाली? हाँ। ए झूठ बैसे तू। हम झूठ कैला बजबा, आँख से देख के लिया। चल तो चला ना। बुढ़िया कहीं कोना तो हम कथी छी? मारे देबी आई। मार बने करी हे। केना तू गई तू? वाह my क्या माय गई? My गई रे बेटा, रे बेटा, रे बेटा, रे रे बेटा, रे बेटा, हमरा मारि देतो रे बेटा। रे तो चल जा, चले आ तो हमरा मारे मार मारे चलो। अखनी हमरा प्राण मारलो रे तू, हमरा बाबा कि मैं हम गुजरे चलू। हम तो कहीं चली करी के तोरा ख्याल रखियो। सार हरामी बेटी, सार हरामी बेटी, आय ई तो हम माई के मारे चाहे छले। तोरा हम कह चलो माई के ख्याल रखिए। कथी कथी से बोल? हम नहीं मार लिया, कुछ नहीं कहले मां मताई के। झूठ ने बाजू, घिसियाबे हमहूँ देखली बुझली ने। तोरा मार दू सार, छोड़ कर दो हम। हम बता के देख दो। रे बउआ, रे छोड़ दही हमरा खातिर कैला दुनू प्राणी लड़ै छै। नहीं मैं तो चुप रह। सार के मुंह काट दे। छोड़ के बोलू तोरा हम। छोड़ दा भैया, छोड़ दा। रे बउआ, रे छोड़ दही कैला मार करे। उठ उठ, देख जगह तू मारा चाहे छलिए ओए तोरा बचा रहलो। मां एकरा कहिए तोरा जी के साइन हरामी के आगे आय अपन मतार देने करते तू। आय हमरा मतार के तू मारलो चल। जेने अपन मतार है ने तेने ओकरो बुझिए बुझलिए ने। तू रह, तू निकल, तू घर से निकल। अपने मां के अपने ख्याल रख ले हम। तू निकल, निकल घर से साल। हम गोर लाग छी, हमरा भी तो गलती भ गेल, माफ कर दू। आब हम नहीं कुछ कहब। मानी माफी मांग, माफी मांग हम इस मांग। माय गोर लगै छी, आब हम कुछ नहीं कहब, हमरा माफ कर। एक तो बेचारी के बीमारी है, अहाँ केना घिसिया के मार छलियै, कंठ चाबै छलियै, अहाँ के कोती माया प्रेम नहीं आबैया। अभी मचाए रहे तो अपन तो ओनाहिते करके अपना मचाए रहे। माय हमरा बुते बड़का गलती भ गेल, आइ दिन से हम एहन काम नहीं करब, हमरा माफ कर दू। की करबी बउआ, जकरा विपत पड़े है तकरा चारू दिस से भगवान देबऽ लगे। बुझी हमरा पुतहुआ नहीं दुख देलकै, हमरा भगवाने दुख देने। माफ कऽ दही बेटा, माफ कऽ दही। आई कनिका देर जे हम नहीं अइती हम आई तो मारि दिते ना। अच्छा छोड़ दा भैया, माफ कर दे, की करबा, आब गलती तऽ भऽ गेलै। चल हॉस्पिटल चल गए, चल गए, चल चल नहीं जेबे हम अकेले लग जाओ माइके हम। चल मैं चल बढ़िया से इलाज करवा दे। अल्लाह जा अल्लाह। चल।